नमस्ते नमस्कार गुड आफ्टरनून फ्रेंड्स, अगर अहाँ सब देख रहल छी इफेक्ट कॉल कार्यक्रम जेलक उपस्थित भऽ चुकल छी हम सबक होस्ट दोस्त प्रोग्राम के यानी पुष्पा। और तेनाहिते हमरा टेक्निकल ओर से साथ दल मिस्टर दिलीप जी। और साथ ही आई कार्यक्रम के फ्राइडे दिन रहल अछि, यानी कार्यक्रम अहाँ सब सप्ताह में देखै छी तीन दिन मध्य आई कार्यक्रम के पहिल हफ्ता रहल अछि, यानी पहिल हफ्ता के पहिल दिन रहल अछि कार्यक्रम के लेल। शुक्र दिन और शनि दिन रवि दिन अहाँ सब 4 बजे से 5 बजे धरि कार्यक्रम देखै छी और देखित आबि रहल छी। और एंटरटेनमेंट कार्यक्रम अहाँ सबके लेल सेट रही और अहाँ सब कार्यक्रम में कॉल करके गीत संगीत सब देख सकै छी, अपना साथी संगीत सबके देखा सकै छी, डेडिकेट कऽ सकै छी। जाहिमे कार्यक्रम में संडे के अहाँ सबके लेल फरमाइशी गीत संगीत सब रही और तेनाहिते शुक्र शनि दिन किछु थीम यानी कि सेगमेंट के अनुसार कार्यक्रम रही। शुक्र दिन अहाँ सबके लेल अबै छै किछु गीत के क्लिप्स लऽ जे गीत के बीच के बोल हम अहाँ सबके कहै छी गा के और अपने सबके शुरू के बोल यानी पता लगबे के रहै छी। तऽ जरूर अपने सब तैयार छी तऽ हमरा सबके नंबर डायल करी 041 5 30 601 पर बातचीत कर सकै छी। कला स्टूडियो के लाइन खुला रहल अछि और हमरा सबके कहबी तऽ स्क्रीन पर सेहो नंबर आबि रहल अछि, वएह नंबर रहल अछि, ओहि नंबर में अहाँ सब डायल करके बातचीत कर सकै छी। तऽ कार्यक्रम के शुरुआत में लऽ चलब गीत दिस। और गीत से पहले एकटा बात कहै चाहब, अहाँ सब फोन लगबै छी तऽ टीवी के वॉल्यूम म्यूट करके फोन करी। तऽ चलिए अहाँ सबके गीत दिस लऽ चलै छी। कार्यक्रम के फर्स्ट गीत अहाँ सबके लेल राखि रहल छी, तऽ देख अहाँ सब इंटरटेनमेंट करू, तकर बाद फोन लगा के बातचीत करबेटा करब। जब तक रहेगा समोसे में आलू मैं तेरा रहूँगा सालो। बहुत ही हिंदी गीत अहाँ के बहुत झमटगर गीत और बहुत ही निगर गीत छल अहाँ सबके समय में कार्यक्रम के शुरुआत में और नीक लागल है। संभवतः अहाँ सब डांसो केले है, तऽ डांस करे वाला गीते छलैया। और जरूर एहने गीत संगीत सब सुनय चाहै छी अहाँ सब कार्यक्रम मार्फत, अहाँ सबके सुनेबे टा करब, देखेबे टा करब, लेकिन कॉल करके बातचीत करय चाहै छी तऽ सेहो कऽ सकै छी। एखन कोनो मित्र छथि कार्यक्रम के शुरुआत में, चल इनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी, हेलो। साथी के फोन आबि के डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। और साथ ही अहाँ सब कॉल करके बातचीत करय चाहै छी तऽ कऽ सकै छी। हमरा सबके स्टूडियो के लाइन ओना खुला रहल अछि। अखन फेरसँ कोनो मित्र शायद लागि रहल अछि जे कॉल पर छथि। जी हेलो। जी नमस्ते। जी नमस्ते। जी कतऽ से के बाजि रहल छी? जी हम अंजलि शिव चौक से। अंजलि जी बाजि रहल छी शिव चौक से। की छी अंजलि जी हाल खबर अपने के? बहुत अच्छा, बहुत बढ़िया। आ की सब भऽ रहल छै अंजलि जी के? नाश्ता पानी भऽ गेल छै? जी अभी बैठ के प्रोग्राम देख रहल छी। अच्छा, बैसे के प्रोग्राम देखी सब कोई ना? जी। एहि से पहिने जे गीत बाजल छलै ताहिमे मतलब उठल नहि छलै अहाँ? उठल छलियै, किनका उठि के बैठलियै, फेर बैठ के उठि के मतलब बैठलियै कि उठि के डांस केलियै? हमरा डांस करे नहीं अभी तक, की डांस करे? ओना तो नहियो डांस करे अभी तैयो लोक गीत बजी ने तऽ गोर हाथ हिलाइए लै छै। ओके अंजलि जी, आई कार्यक्रम में ओना शुक्र दिन किछु खास रहै छै कार्यक्रम में जे अहाँके जानकारी हैत जे एकटा गीत के बोल हम गा के सुनाबै छी अहाँके बीच में से अहाँके शुरू के बोल पता लगाबे के छै। जी हेतै? हेतै। ओके हाँ, तऽ अहाँके हम बीच में से सुना रहल छी, अहाँ शुरू के बोल पता लगायब। ओके रेडी? जी रेडी। ना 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 नाम तेरे मेरे लबों पे आया था, ओ नाम तेरे मेरे लबों पे आया था, इसी बहाने से तुझे बुलाया था। आई के शुरू के बोल की से कहो। टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगानी, आग लगी जब दिल में, दिल को तेरी याद आई, तेरी याद आई तो जल उठा मेरा भीगा बदन, अब तू ही बता क्या सजन मैं क्या करूँ। ओके चलो बहुत नेक्स्ट अहाँ पता लगेलो ये है सॉन्ग के ये से होना शुरुआत के बोल। कहू जे कार्यक्रम मार्फत गीत आप बजते किनका से याद करे चाहबे? जी सबसे पहले धन्यवाद। साथी के साथ फोन लागि रहल छै, कटि गेल अछि। साथी हम सब कॉल करके बातचीत करे चाहै छी कार्यक्रम में तऽ जरूर कर सकै छी। 041 5 30 601 हमरा सबके कार्यक्रम के स्टूडियो के नंबर रहल अछि ओना, तऽ जरूर अखन फेर से कोनो मित्र साथ कॉल पर चलि हिनका स्वागत करै छी। हेलो। हेलो जी नमस्ते। जी नमस्ते। जी कहाँ से के बाजि रहल छी? लक्की बोये मणिमंडल वकील। अच्छा लक्की जी बाजि रहल छी। की छै लक्की जी के हाल खबर? तऽ ठीके छै। ठीके छै। की सब भऽ रहल छै लक्की जी? जस्ट पढ़ाई कराई। अच्छा अखनो पढ़ि रहल छी कि टीवी देख रहल छी? एग्जाम के तैयारी। एग्जाम के तैयारी, मतलब अखन अहाँ टीवी देख रहल छी या मतलब प्रोग्राम देख रहल छी कि पढ़ि रहल छी? देख रहल छी अभी। अच्छा प्रोग्राम देख रहल छी। जी। केहन छै एग्जाम के तैयारी? तऽ ठीके है। ठीके छै कि ठीक छै? ठीक छै। अच्छा एकदम ठीक छी ने, एकदम बिंदास से के? जी। जरूर एहने बिंदास से तैयारी रहे चाही एग्जाम के। और अहाँके एकटा गीत के बोल कहै छी, ओहि गीत के बोल अहाँके पता लगबे के छै, हेतै? जी ठीक है। अहाँके गीत के की बोल कहू? हम गबै छी, अहाँ शुरू के जे बोल छै से पता लगायब। ठीक। तेरे लिए दुनिया छोड़ दी है, तुझे पे ही सांस आके रुकी, मैं तुझे कितना चाहती हूँ कि तू मुझे जान ना सकी। हेलो लकी जी। जी। गीत के बोल पता लगा लेली कि फेर आगे कहू? जी पता नहीं। नहीं पता है? नहीं। जरूर चल पास करू। दोसर साथी के लेल अहाँ कहू जे गीत में किनका सबके याद करे चाहबै? सबसे पहले अपने के धन्यवाद। अपना डियर अलका जी के। पिछले एगो गाना सुना दिया ना। गीत आइ ओना डिमांड नहीं रहल है, पहला तऽ संडे के फैक्ट कॉल में अहाँ सब डिमांड सॉन्ग सुनि सकै छी, से अहाँ सबके जानकारी हैत। और एना होइ छै एगो साथी डिमांड करै छै, मतलब सुना दै छै तऽ फेर दोसरो साथी के सुनाबे टा पड़ै छै, ताहिके लेल जे दिन रहै छै ताहि दिन रूल फ्लो कऽ दे प्लीज। ठीक है, बाय। ओके बाय। फोन करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथे ओके आप चलै छी मात लाग्यो मातृ लाग्यो चलो नेपाली सॉन्ग this त एंटरटेनमेंट करी अहाँ सब एहि सॉन्ग से, तकर बाद फेर से बातचीत करब 041 5 30 601 पर। हमरा पता फर्स्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम में फैक्ट कॉल में। और कार्यक्रम में फैक्ट कॉल अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन के मार्फत। साथ ही अहाँ सब कार्यक्रम में फोन करके बातचीत करे चाहै छी तऽ कर सकै छी 041 5 30 601 पर, जे नंबर पर अखन कोनो साथी से चाहे चल इनका संग बातचीत करे के प्रयास करै छी। जी हेलो। चलो हम प्रयास कहि देली ताहि पर बुझाइ भागि गेलखिन हँ। आ चलू प्रयास नहि बातेचीत करब, डायल कऽ सकै छी अहाँ सब, हमरा सबके स्क्रीन पर नंबर आबि रहल अछि। अखन फेरसँ कोनो मित्र छथि। जी हेलो। जी हेलो। हेलो। हेलो जी अपने टीवी के वॉल्यूम पहिने कम कर लिअ। हाँ तऽ कतऽ कतऽ से बाजि रहल छी अहाँ? हम कटरैत से विनय यादव। कटरैत से विनय जी बाजि रहल छी। विनय जी की छै हाल खबर? ठीक है। अच्छा ठीक छै। कार्यक्रम देख रहल छियै? हाँ। केहन लागि रहल कार्यक्रम? बड़ बढ़िया। आइ के गीत संगीत केहन लागि रहल से कहू? बड़ बढ़िया, गीतो सब बढ़िया है। गीतो सब बढ़िया छै। ओके विनय जी अहाँके एकटा गीत गा के हम सुनायब और ओहि गीत के बोल शुरू के बोल जे छै से अहाँके गा के सुनाबे पड़त। अच्छा सुना। हाँ। ओके हम अहाँके सुना रहल छी। तेरे लिए दुनिया छोड़ दी है, तुझे पे ही सांस आके रुकी, मैं तुझे कितना चाहती हूँ कि तू कभी सोच ना सके। जी हमरा के नहीं पता। नहीं के पता ना। अच्छा तो कहू जे गीत बजते कार्यक्रम में किनका सबके याद करबै? सबसे पहले अपने के धन्यवाद। नहीं चिन्ह वाला चिन्ह वाला सबके। चलो कॉल केलहुँ ताहिके लेल thanks. आओर एनाहिते आगामी दिनमे सेहो कॉल करके बातचीत करते कार्यक्रम इफेक्ट कॉल में। और साथे अहूँसँ बातचीत करै चाहै छी। और एकटा बात जे अहाँ सबके शुभकामना संदेश अगर रहैए तऽ सेहो शुभकामना संदेश अहाँ सब कार्यक्रम मार्फत दऽ सकै छी अपना साथी संगे सबके तक जरूर। कला तऽ दसैँ सब आबि रहल छै और किनको बर्थडे रही तऽ हुनका सबके शुभकामना संदेश दऽ सकै छी। अखन कोनो मित्र से कॉल पर चल इनका स्वागत करी। जी हेलो। हिनकर फोन सेहो डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। और साथी अहाँ सब अबै छी तऽ बातचीत कऽ के जाय। अखन फेरसँ शायद कोनो मित्र छथि कॉल पर। जी हेलो। हेलो जी नमस्ते। हेलो नमस्ते जी। नमस्ते नमस्कार जी। कतऽ से के बाजि रहल छी? हेलो हेलो जी, हम बिन्ही से बाजि रहल छी। बिन्ही से बाजि रहल छी जी। अपने के शुभ नाम? हमर नाम कामनी। कामनी जी बाजि रहल छी। अच्छा कामनी जी, अहाँ कार्यक्रम फर्स्ट टाइम फोन केली शायद नहीं? हेलो हाँ कामनी जी, इफेक्ट कॉल में शायद अहाँ के फर्स्ट कॉल रहल अछि कि पहिलहु बातचीत भऽ चुकल है? नहीं, हमर फर्स्ट कॉल हवा। ओके, फर्स्ट कॉल रहल अछि। तऽ की छै कामनी जी, की सब करै छी अपने? हेलो हाँ कामनी जी, हम अहाँके बात सुनि रहल छी और अहाँ हमरा बात सुनि रहल छी तऽ हम अहाँके ई पुछलियै जे अपने की सब करै छियै? प्रोग्राम देख। अच्छा, बैस के प्रोग्राम देख रहल छी। और लाइफ में की करै छी? काम धंधा, पढ़ाई लिखाई या पढ़ै छी? अच्छा पढ़ै छियै, चलू बढ़िआँ। और कामनी जी, एहिसँ पहिले साथीके जे गीत हम गा के सुनेले छलियै ओ गीत अहाँ पता लगा लेले छी कि केना? कथी? ऐसे पहले हम साथी के गीत कहले छलियै, एकटा गा के बीच में से गीत सुनेले छलियै, ओहिके मुखड़ा अहाँके पता लगबे पड़तै। अगर लगा लेले छी तऽ गा के सुना सकै छी, नहीं लगेले छी तऽ कोनो बात नहीं, नेक्स्ट साथी के लेल छोड़ि सकै छी। जी लगा लेले छी। अच्छा लगा लेले छी तऽ गाबि दियौ। तेनु इतना प्यार मेनू ओके चलू, बहुत नीक बहुत नीक। और अहाँके आवाज ओना कटि कटि के अबै छलै लेकिन गीत अहाँ नीक से पता लगा लेले छियै। चलू बहुत बहुत thanks अपने के। और गीत आप प्ले होते किनका सबके याद करे चाहबै? सबसे पहले अहाँके धन्यवाद। अपन साथी मनीषा राधा सबके। ओके बाय बाय। फोन के लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथे आबि चलै छै गीत संगीत देश और अपने सबके बीच फेर से राखि रहल छै गीत, लेकिन एहि बेर पंजाबी के तड़का, तऽ जरूर अपने सबके बीच फेर से एक पंजाबी सॉन्ग। ओके चलो, बहुत ही नीक अहाँ सबके पंजाबी सॉन्ग रखले छलियै और एकदम से हरियाणी सॉन्ग छलै और हरियाणी ठुमका सेहो जरूर अहाँ सब सेहो ठुमका लगेले है। नीक छलै गीत, तऽ वैसे नीक लागल है तऽ अहाँ सबके एहने के संगे सब अहाँ सब कार्यक्रम इफेक्ट कॉल मार्फत देखऽ चाहै छी तऽ टीवी ऑन करके राखब, किया तऽ टीवी ऑफ कऽ देबै तऽ नहि देख सकै छी। और कॉल कर सकै छी हमरा सबके स्टूडियो के नंबर पर। अखन कोनो मित्र छथि फोन पर, चल इनका स्वागत करी जी। हेलो हेलो जी। हेलो नमस्ते जी। नमस्ते नमस्कार जी। कहाँ से के बाजि रहल छी? हिनकर आवाज हेलो मात्रे आयल और फेर कोनो साथ ही साथ फोन लाइन पर चल इनका स्वागत करी। जी हेलो हेलो जी नमस्ते। हेलो दीदी नमस्कार जी। कतऽ से के बाजि रहल छी? हम देवी चौक से। देवी चौक से। अपने के शुभ नाम? जी हेलो। हेलो जी, अपने के नाम? रजनी झा। रजनी जी बाजि रहल छी। ओके रजनी जी, की छै हाल खबर अपने के? ठीक छै। ठीक छै। कार्यक्रम देख रहल छी? हाँ देख रहल छी। अच्छा, कार्यक्रम के गीत संगीत आइ केहन लागि रहल से कहू? बहुत बढ़िया बहुत बढ़िया। और अहाँ के सेहो आइ गीत गाबे पड़तै है ना? नहीं, हम नहीं सुनलिए शुरू से। अच्छा, नहीं सुनलिए अहाँ शुरू से, नहीं देखलिए कार्यक्रम। ठीक छै, हम अहाँके लेल एकटा गीत के अंतरा कहि रहल छी, यानी गा रहल छी, और अहाँ ओहि अंतरा के जे फर्स्ट के मुखड़ा रहलै से अहाँके गाबे पड़तै, हेतै? ठीक छै। ओके रजनी जी, रेडी छी अपने? हम अहाँके गा के सुनाउ? हाँ सुनाउ। ओके। आसमां को जमीं ये जरूरी नहीं, जा मिले जा मिले, इश्क सच्चा वही जिसको मिलती नहीं मंजिले मंजिले। अगर शुरू के बोल कर रजनी जी, रजनी जी देखियो हमरा गीत के तो गला फंस गेलै। हाँ, पता लगेलो कि नहीं लगेलो अपने? रंग थे नूर का। हम शुरू के बोल अहाँके कहि रहल छी, अहाँ हमरा के बाद के बोल गा रहल छी। एकर जे शुरुआत जे छै, एकर मुखड़ा जे छै से गाउ। नहीं याद आबि नहीं याद आबि रहल है। ओके, अहाँके बीच में से याद आबि रहल है। ठीक छै, गीत प्ले होतै, किनका सबके याद करे चाहबै? हम अपन फैमिली के, पूरा फैमिली जब चिन्ह नहीं चिन्हला, नवरात्रा के शुभकामना देत सब फैमिली के। ओके, thanks for calling. चलो बाय बाय। और साथी हम सब कॉल करके बातचीत करे चाहै छी कार्यक्रम में। कॉल में तऽ कर सकै छी। एहि बीच कोनो कॉलर छथि फेर से फोन लाइन पर, चले हिनका स्वागत करी। देखै छी के छथि, कतऽसँ छी। हेलो हेलो हेलो। हाँ जी, अपन टीवी जी कार्यक्रम में अपने फोन केलहुँ। हाँ हेलो, कहाँ से बाजि रहल छी अपने? रामानंद चौक से। की नाम कहलियै? अनुराग जी बाजि रहल छी। ओके अनुराग जी, की छै हाल खबर अनुराग जी? हेलो अनुराग जी, कार्यक्रम में फैक्ट कॉल में अहाँ कॉल केले छी। ओके, नेपाली में बात करबै कि मैथिली में? नेपालीमा कुरा गर्नुहुन्छ। ओके, त्यसरी भन्नु न, म त के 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 बोलिराख्नु भएको छ बुझि नै राखेको थिएन अहिलेसम्म होइन। अनुरागजी ल भन्नु, के छ हालखबर हाम्रो अनुरागजीको? एकदम राम्रो छ नि। अनि अनुरागजी, योभन्दा पहिला जुन साथीलाई मैले गाएर गीत सुनाएको थियो, त्यो गीत चाहिँ हजुरले पत्ता लगाउनु भयो कि फेरि गाएर म सुनाउनु? थाहा छैन? ओके, नेक्स्ट साथीलाई छोड्नु भएको छ गीत। हजुर, ओ my God, पता नहीं नेपाली में बजै छल कि चाइनीज में। जरूर चलू, एनो एनो होइ छै साथी सब, चाइनीज नेपाली सब फिक्स मतलब मिक्स कऽ के बजै छथिन। अखन फेर से कोनो कॉलर छथि फोन लाइन पर। जी हेलो। हेलो जी, नमस्ते। जी नमस्ते। कार्यक्रम ओके, कहाँ से के बाजि रहल छी? जी हम राजा कुमार शर्मा भानु चौक से। भानु चौक से बाजि रहल छी। की छी जी अपने के हाल खबर? जी ठीक छै। ठीक छै, कार्यक्रम देख रहल छी? जी देख रहल छी कार्यक्रम। एहिसे पहिले जे साथी अहाँके से सॉन्ग हम अहाँके कहले छलियै, उ सॉन्ग अपने सुनलियै कि फेर से अहाँके हम? नहीं सुनलियै फेर। अच्छा, नहीं सुनलियै? नहीं। ठीक छै, हम अहाँके गा के सुना रहल छी। अहाँ एहिके जे शुरू के मुखड़ा छै से अहाँके पता लगाबे के हेतै। मतलब गाना पता लगबे के रहै छै कोन मूवी के। शुरू के मुखड़ा। आसमां को जमीं ये जरूरी नहीं, जा मिले जा मिले, इश्क सच्चा वही जिसको मिलती नहीं मंजिले मंजिले। आई के शुरू की बोल की से कहू? माँ को अभी आइडिया नहीं छै कुछ। ओके, not idea. ठीक छै, कोनो बात नहीं। दोसर साथी आबै तऽ शायद पता लगैले हेतै तऽ एकदम से ई तो अथी के कथी कहै, हमारी अधूरी कहानी के मूवी के। ओके, फिल्म के नाम अहाँ पता लगा लेलु, गीत के नाम और गीत के बोल? गीत के बोल छै आसमां को जरूर मंजिल नहीं मिले। ई तऽ हम गेलियै तै के बाद के बोल छै, ऐसे पहिने के बोल अहाँ के हम जे हम गेलियै ओइसे पहिले के बोल हम अहाँ के पूछि रहल छी। मालूम है। कथी कथी छै? कहू ना। अच्छा ओके, सब अहाँ सपोर्ट लऽ रहल छी साइड वाला से की? जी जी सपोर्ट ला रहे। जरूर करू, हम करोड़पति जी का सवाल नहीं छै। नेक्स्ट साथी के लेल अहाँ पास कऽ सकै छी, गीत प्ले होतै किनका सबके याद करबै से कहि दिअ। जी हमरा एगो गाना बजा दिअ ना। गाना प्लीज I नहि बजा सकै छी, किला तऽ कार्यक्रम में फेर कॉल में संडे के फरमाइश रहै छै, संडे के दिल खोल के अहाँ सब फरमाइश करब और हम सब जी, दिल कोनो खोल के बात। अहाँ सबके फर्स्ट टाइम देखा की सकै अहाँ छी। कार्यक्रम अभी सुनलियै जी ताहि। ओके ओके, संडे के कार्यक्रम में फरमाइश कऽ सकै छी, जे अहाँके जानकारी करा देलहुँ हम। और कहू जे प्ले होतै गीत ओहिमे किनका सबके याद करऽ चाहबै? लिए okay bye. Okay bye. Phone के लेल बहुत बहुत thanks. आप चलै छी गीत दिस, तऽ लिअ अहाँ सबके सेवामे फेरसँ प्ले कर रहल छी मैथिली सॉन्ग। ओके, लास्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम इफेक्ट कॉल में। और कार्यक्रम इफेक्ट कॉल के लास्ट लास्ट ब्रेक के बाद लास्ट लास्ट तेज हम सब चलि आयल छी और कार्यक्रम में अहाँ सब कॉल करके बातचीत करे सकै छी। एकदम से स्टूडियो के लाइन हमरा सबके खुला रहल अछि, स्क्रीन पर नंबर सेहो आबि रहल अछि, ओहि नंबर में कॉल करके बातचीत कर सकै छी। आ जरूर अखन कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चल इनका संग बातचीत करी छी। हेलो जी, हेलो हेलो जी, नमस्ते, नमस्कार जी, हेलो हेलो जी, कतऽ से के बाजि रहल छी? अहाँके आवाज ओना क्लियर नहि आबि रहल अछि, बीच बीचमे इको जा रहल अछि। जी हेलो, शायद साथीके फोन कटि गेल, ओना क्लियरो नहि छलै आवाज। अखन फेरसँ कोनो शायद कॉलर छथि फोन लाइन पर, चलि हिनका स्वागत करै छी। हेलो हेलो जी, हेलो जी, नमस्ते जी, नमस्ते नमस्ते जी, कहाँ से के बाजि रहल छी? लोहना से। लोहना से बाजि रहल छी जी। अपने के शुभ नाम? संजू कुमारी राउत। नाम की कहलियै? संजू। संजू, संजू कहलियै? हाँ। ओके संजू जी, की छै हाल खबर अपने के संजू जी? ठीके छै। ठीके छै। संजू जी की सब करै छी अपने? प्रोग्राम देख रहल छी। प्रोग्राम देख रहल छियै। और पढ़ाई लिखाई चलै छै कि नहि चलै छै? चली है। अच्छा, कते क्लास में पढ़ै छी अपने? 9 में। 9 क्लास में पढ़ै छी। अच्छा चलू बहुत नीक। और एग्जाम आबि गेल ने अहाँ सबके, की एग्जाम भऽ रहल है? जी 11 कार्तिक 11 गते से। अच्छा, कार्तिक 11 गते से एग्जाम छै अपने के। ई कहियौ जे कार्यक्रम एहिसँ पहिले ब्रेक से पहिले जे साथीके फोन आयल छलै, ओहि साथीके जे गीत हम गा के सुनेले छलियै, ओ गीत अपने पता लगा लेने छी कि नहि पता लगेले सकले छी? नहीं, बोल कहि देबै तऽ। बोल कहि देबै तऽ हम अहाँके मतलब बीच में से बोल कहू? हाँ। बीच में से हम गा के सुनबै छी, अहाँ शुरू के गेबै, हेतै? हाँ। आसमां को जमी ये जरूरी नहीं, जान ले जान ले जिसको मिलती नहीं। और एहने सॉन्ग छै अहाँके ई। और अहाँके जे हम कहि दी जे ई गीत अहाँके हम कहि दी जे अधूरी कहानी छै, ओहि फिल्मसँ लेल गेल छै। आब अहाँ पता लगा लेने छी तऽ गाबि कऽ सुना सकै छी, आ नहि तऽ नेक्स्ट साथीके लेल पास कऽ सकै छी। हेलो संजू जी, हाँ पता लगा लेने छी अहाँ? कहै छियै। एक छी पास आए दूरिया से भी कम ना हुई, एक अधूरी ही हमारी कहानी रही, आसमां को जमी ये जरूरी नहीं, जान ले जान ले इश्क साचा वही जिसको मिलती नहीं, मंजिले मंजिले रंग थे नूर था जब करीब तू था, एक जन्नत सा था ये जहाँ भऽ गेलै। चलो बहुत नीक और एकदम से अहाँ नाइस वॉइस के साथ पता लगा लेली गीत। गीत के बोल वास्तव में रहलै छै, बहुत साथी के बाद अहाँ पता लगे लेली, केला तऽ बहुत साथी सब गीत में फेल भऽ गेलै। आर जरूर चलो बहुत फोने नहि लागै छै। फोने नहि लगै छलै, अहाँ पहिने ही पता लगा के बैसल छलियै। हाँ। ओके संजू जी, गीत प्ले होते कार्यक्रम में किनका सबके याद करल छियै? सबसे पहिले अहाँके धन्यवाद, तब मम्मी पापा के आ सबके साथी सबके। ओके बाय बाय। फोन करते के लेल बहुत बहुत thanks अपने के। और साथ ही हम सब फोन करके बातचीत करे चाहे कार्यक्रम में तो कर सके छे, लेकिन साथी सब से हम बातचीत करबे टा करब, लेकिन ई शायद हमरा सबके कार्यक्रम के लास्ट कॉलर रहल अछि। चल इनका संग बातचीत करी जी। हेलो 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 जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? जनकपुर से। जनकपुर से बाजि रहल छी जी। अपने के शुभ नाम? स्नेहा कुमारी पासवान। स्नेहा कुमारी पासवान। ओके स्नेहा बुआ, अहाँ कते बरस के छी, कते क्लास में पढ़ै छी अहाँ? हम हाँ अहाँ 3 में। 3 में पढ़ै छियै। कोन स्कूल में पढ़ै छियै स्नेहा बुआ? अर्पण पब्लिक स्कूल। अच्छा पब्लिक स्कूल। और जरूर स्नेहा बुआ के नाश्ता पानी भऽ गेलै? हाँ। अहाँके हम एकटा गीत सुनाबै छी गा के, और अहाँके ओहि गीत के ना शुरू के बोल पता लगाबे के। अहाँ गीत संगीत सुनै छी ना? हाँ। हेतै? ठीक छै, हम अहाँके एकटा गीत सुना रहल छी, अहाँ गीत कहू के। खुशी के पल कहाँ ढूंढूं बेनिशा सा वक्त भी यहाँ है, जाने कितने लबों पे गिले हैं, जिंदगी से कई फासले हैं। आई गीत के ना शुरू के जो बोल से कहू, पता है यहाँ के? इसने नहीं मालूम। नहीं मालूम छे? ओके नहीं मालूम छे तो कोनो बात नहीं। ओना अहाँ लास्ट कलर रहल छी और एहिके बाद कोनो मतलब कलर नहीं छे, ताहिके लेल अहाँके कहि दै छी कि से पूछू है ऐसा क्यों, एहि गीत के बोल शुरू के बोल रहल अछि। अहाँ कहू जे गीत प्ले होतै किनका सबके याद करबै अहाँ? पहिले मम्मी पापा के, तब अहाँके धन्यवाद, ओके अहाँके सब दोस्त सबके। चलू कॉल करे ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और साथ ही आप कार्यक्रम के लास्ट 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 this हमसब चलि आयल छी कार्यक्रम में। जते भी साथी हमरा फोन करके सपोर्ट केलिए और फोन करके साथ देलिए हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जते साथी सब फोन ट्राई करै छी फोन नहीं लगी हुनका सब गोटे के दिल से धन्यवाद। किया तऽ अहाँ सब आगामी दिन में से फोन ट्राई करैत रहब, फोन लगबे टा करत। और जते साथी सब जतेक दर्शक बिन सब 1 घंटा धरि कार्यक्रम देख के साथ दै छी हुनको सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और तहिना हमर टेक्निकल मित्र जे छथि दिलीप जी, हुनको धन्यवाद दैत कार्यक्रम के लास्ट में अहाँ सबके लेल गीत छोड़ित हम पुष्पा विदा चाहै छी एहिठाम। देखैत रही अहाँ सब अपन टेलीविजन। नमस्कार।